बाँझिन के हमरा अहाँके समाज में कोन नजर से देखै छियै सब गोरा के बुझल है नहीं। एगो बाँझिन के पीड़ा सुनैबे करब। गै दैया गे, हमर सखी कहाँ गेल रे? कतऽ गेलै आँठी? आँठी हाँ गई, कते हल्ला कइने छै? हेलो हेलो, अरे हल्ला करै छियै, कते टाइम भेलै से देखै छी। आइ गे। हाँ। अपने स्नो पाउडर घसि लै छै आ भाई के बीच से पूछै छी। गै सुनही गै, आगे हमरा बुझल है जे बधैया लिअ जायके है तऽ कनिका घैसे लेलियै तऽ की भऽ गेलै? गे हमहूँ छलियै तैयार भेले, कनिका अपना घरवाली वाला सेंट मारऽ लगलियै। मसरुआ कहीं के घरवाली वाला सेंट मारऽ लगलै। काल्हि खुमारे घरवाली वाला ब्लाउजे पेन कऽ चलि आइ। चुप ना, ई सब बाजे के बाजे वाला बात है? तऽ बाजऽ वाला बात नहीं है। एना कर, एगो बाँझिन के पीड़ा कहै छियै, बुझलही? बाजिन के पीड़ा? हाँ, साथ दी है। हाँ, देबू की। देखियो दीदी, एगो बझनिया घर के कहानी है। हाँ, पूरे गांव में बाँझ बाँझ कहे तो बझनिया के दुख नहीं लगे। जब ओकरा घर में पसाही लगल, 4 दिन से लोहा लड़ाई चालू, बझनिया के खाहू लाने दी, भूखले पियासले बझनिया रहे आ घर के सब आदमी बात कहे। कनी ध्यान से सुनै जाय जबै, साथ दिए। हाँ गई। ए सासु मोरा ताना जे मारै, नाना दो दै छै गारिया। सासु मोरा ताला जे मारै, नाना दो दै छै घरिया। पिया जी बाझिनिया कही मारा सानी खालै। पिया जी बजिया कही घर सानी कालै। साउस ननैद ताना मारै आ पिया जी जे एक चुटकी सेनूर दऽ कऽ जिंदगी भरि के भार उठेने रहै, वहे पिया जी ठोंठ पकड़ि कऽ घर से बाहर निकाले। बेचारी बझनिया सोचे जे नहिरा से लोग के डोली उठे है आ ससुरा से अर्थी उठे है, हम केहन अभागल भऽ गेली जे हमरा अखिनते घर से बैल अबैया। बेचारी के आँखि से दहो बहो नोर बहै। आब जायब तऽ जायब कतऽ? एगो मोटा लेला आ घर से बहरा निकलल। आहे कुछ दूरा गेले बजनिया, देखला महुआ के गाछिया। चदूरा गेल बजनिया, देखल महुआ के गाछिया। महुआ पीछा पीछा खेतै बजनिया, घर तैयार मुआ। महुआ पीछे पीछे खेत बजनिया, घर तैयार मुआ। जखने महुआ के गाछ देखलकै तऽ बझनिया सोचऽ लागल, गै दैया गै, 4 दिना से भूखले छी, जाइ छी महुए गाछ तर 4 गो पकुआ बिछ कऽ खा लेब जे आत्मा के रक्षा हो। जखने दीदी एना कऽ महुआ में भीड़े है, आहे महुआ जे बोलिया बोलै, बोलै छै कोलिया। महुआ जे बोलिया बोलै, बोल छै तू बोलिया। हमासा जो बजनिया, गाछ सूखी जायतै। हमासा जो बजनिया, गाछ सूखी जायतै। बेचारी बझनिया अबाक के रहि गेल। कहलकै, गै दैया गै, महुआ छुबै तऽ गाछ सूखि जेतै, दूर कैला हमरा चलते गाछ के दिक्कत होतै। महुआ छोड़ला आ फेन ओहिया से बाहर गेल। आहे कुछ दूरा गेले बझनिया, देखला एक पोखरिया। चदूरा गेल बजनिया, हेलो हेलो हेलो। पोखरी के देखी बझनिया सोच पिया पी पानिया। पोखरी के देखी बजनिया, सोच पिया पानिया। जखने पोखरी के देखलकै तऽ फेर तिसना जोर केलकै। कहलकै, गै दैया गे, पोखरी है, जाइ छी पोखरिये से एक उजरी पानी लऽ लै छी। जखने एना कऽ पानी उठबै है, आहे पोखरी जे बोलिया बोलै, बोलै छै को बोलिया। पोखरी जे बोलिया बोलै, बोल छै तू बोलिया। आया हमासा जय बजनिया, पानी सूखी जायतै। सोचला आब एहि दुनिया में हमरा कतौ जगह नहीं, कतऽ जाओ की करू, सबसँ निमन जाइ छी नहिरे, बाप भाई के पूरा निपाब आ नहिरे में गुजर कर, ओ तऽ जलम देने है, वो तऽ नहीं घर से बैलाय। से सोच के अपना नहिरा चलि गेल। नहिरा में देखल के गेट सब लागल, ककरो जानकारी नहीं रहे, तऽ मतार के हल्ला करैया, आहे खोली ने खोली मैया बजरी के बरिया, खोलियो में खोलियो मैया बजरी के बरिया, तोहर कोई थक जनम बेटी एलियो तोहर दुआरिया, तोहर कोई तक जनमल बेटी एलियो तोहर दुआरिया। एतबे बात बजते मतार गेट खोलला, देखलक बेटी के दुनू मतार बेटी भरि पजा के पजिया गेलक। देखैया बेटी के कोन कहै है गे कोन छै, आके झगड़ा कऽ के एलहिया, बेटी कुछो नहीं बाजे, मेहमान कहाँ हौ? बेचारी बेटी कहै है माई जकरा तू मेहमान मानै छी वएह शैतान निकलि गेलो, ठोंठ पकड़ि के बहरा निकालि देलक। कोन जलम के पाप कयने छलिया जे बाँझिन भऽ गेल। रास्ता ने गाछ बोलै है, पोखरी बोलै है, माई आब हमरा कतौ नहि बास, तोरे दूरा निपबौ आ तोरे घर पर रहबौ। एतबे बात बजते मतार के जीव सनाक सनी उड़ि गेलै। कहलकै गै दैया गै जब गाछ पोखरी बजै है तऽ हमरो घर में पुतहुआ के भरल पेट बच्चा है, कहीं हमर बेटी के छाह लगे तऽ पुतहुआ नहि बाँझ भऽ जाय। आहे माई जे बोलिया बोलै बोलै छै बोलिया, मैया जे बोलिया बोलै बोलै छै बोलिया, आया हमा साथ जोगे बेटी पुतहु बाँझ होयतै, आया हमा साथ जोगे बेटी पुतहु बाँझ होयतै। आई गे सखी हाँ। गे जब विपद पड़ी है तो अपनो मतार नहीं चिन्ही नहीं गए। गे भगवान विपद दै है तऽ चारू दिसन गेट बंद कऽ दै है। बेचारी बझनिया सोचऽ लागल, दूर आबै जिंदगी जी के कथी करब, जाइ छी कोनो कमला जी में जाकऽ डूबि कऽ मरि जाइ छी। कमला धार में गेल डूबि कऽ मरऽ के लागी, चारि गो समाज भेटलै, समाज से बड़का कोई नहीं है। समाज पूछलकै की भेलौआ तऽ एना एना दिन राति है, तब समाज कहै गे कमला जी में लोक धर्म करऽ अबै है आ तो डूबि कऽ उल्टे पाप चढ़बै छी। गे मिथिलांचल है, मिथिलांचल में जते देवी देवता के पूजा होइ है सब तऽ सखा संताने के लागी होइ है। जितिया करै छै दीदी ककरा लागी, धिया पुता लागी। दुर्गा माई के खोइछ भरै छै केकरा लागी, धिया पुता लागी। छठ परमेश्वरी के अर्घ दै छै केकरा लागी, धिया पुता के लागी। तऽ साल भरि तक पबनी तिहार कर, देवता पितर पर निष्ठा राख, देखी भगवान सहाय हेतौ तोरा हेबे करतौ। बेचारी बचनिया सालो भरि तक दासो दास में पूरा पबनी तिहार केलक, देवता पितर दहीन भेलै, ओकरा घर में धिया पुता भेलै, वेहे नहिरा वेहे ससुरा। वहन वहन खुशहाल घर में पमरिया पहुँचे है। पमरिया जाइए तो खलिए हाथे नहीं, कुछो न कुछो निछार पमरिया के दैये दिया, बुझलाई गे सखी? हाँ गई गे सुनलिए या कहानी? मनसा दियादनी के घर में धिया पुता भेलैया। आई गे मनसा दियादनी घर में? हाँ गई। आई गे सखी गे पौरका दबर तो ओकरा घर में धिया पुता भेले रहा है। गे केना बोझे है जना एकरा कमा के खियाबऽ पड़ी है। गे से बात नहीं कहलुआ, अपना सब के लेल तो खुशी के बात है। चल बधिया ले छी जइबे? हाँ गई होते चल चल। अंगना में की दुआ रे बधैया बाजा, की दुआ रे बधैया बाजा, रे मोरा अंगना गई सोहाग। हाँ गई। गई मनसा के घर चलि गेल वाह। हाँ गई उहे घर त है। त हल्ला कर ना प्रेम से। हम हल्ला करियो त बोलबही ना। अच्छा रुक हल्ला करै छी। हल्ला कर। ये मनसा छियै गैना कट्टा ही मारे है गए गैना जे हल्ला करबी ही तब तो सुतलो माल चहा के उठ जाते गए। आई गए त केना हल्ला करी गए प्रेम से कही ना प्रेम से। हे जना भेलुआ हम हल्ला कैलुआ आ बड़ तोर अब प्रेम से बजाब त तू ही हल्ला कर। देखिए ना का कही दीदी दीदी ये मनसा दीदी ये मनसा दीदी या घर नहीं छिया या ना बहरा निकलू ना देखियो ना दूरा पर के आयल है। कहते या गए के ना दूरा पर कुत्ता जका भूकै है वाले बड़ प्रेम से हल्ला कैले है आ बोलते मतलब कुत्ता बना देलकू ना। या या नंटिनी मुगी किया गेलियै कोन केनिया ही बेट खाउ की हमरा बच्चा के नजर लगा देलकै यो थोड़े से मारे कोन है। चुप बाबू नहीं गई दैया चुप गए गए बुझाइ हो जना बच्चा हगने है आ कहे नजर लगा देलकै यहाँ के जन्मौटी बच्चा।